आब कथी भेल बाजू ने ये कथी भेल कहू ने कथी नहि भेलै भौजी मारके के बात कहीं नहि कहै छलै गारि बात आइयो पढ़ै छलै अहाँके भौजीके चक्करमे नहि पड़ू ओकरा कनिका जाँते के राखू नहि जानै छियै केहन मौगी हो घरवला विदेश चलि गेली पूरे उदाम हो गेल हँ यौ अहाँ जरे नहि बात करैत देख लेलकै ओहि लागी बात कहीं नहि कहै छलै खूम से तऽ अहाँ अपना भौजीके नहि कहै छी जे हम ओकरासँ प्रेम करै छी बियाह करबै ओकरा जरे यौ हम अपन भौजीके कहलियै कि हम बम बम से प्यार करै छी तऽ हम ओकरे से बियाह करबै अच्छा तऽ कथी कहियो कथी कहै है ओकरा ओकरा डर यौ हम भौजीके कहली कि हम बम बम से बियाह करबै तऽ हम भौजीके कि लबरा लुचा है बम बम तऽ ओ अहाँ से बियाह कर तऽ से बात कहै छलै अहाँके भौजीके नहि है बुद्धि हम दुनू गोरा जन जन कते प्रेम करै छी बियाह तऽ हम अहीं से करब आयो काका तब ठसके दीदी के छोड़ दे भाई आये ठसके से अहाँ प्यार कर छियै कथी पीछे बजे कथी पीछे बजे कर यौ ओकरा कैला मारै छियै हमरा एगो बात कहू तऽ ठसके से अहाँ प्यार करै छियै देखो हम अहाँ से प्यार करै छी अहाँ से कोनो बात न छुपायब सब बात हम अहाँके कहि दै छी हाँ प्यार करै छली बन जो नानी बन जो हमर नानी सही बात कहै है तऽ प्यार करै छली तब ने उ कहै हेबा एना हो गेलै अहाँ जे चलि गेली हमरा छोड़िके अपना मामा यहाँ पढ़े ला भटकि गेली हम ओहि बीचमे साँच कहै छी हम भटकि गेली लेकिन ई की कयलक ठसकी प्यारके जालमे फँसाके हमरा घरमे बोलाके ते हाथ सब रहे तोड़वा देले छौड़ी गवाही कम मारि मारले रहे हमरा के हाँ मारने छली झूठ बोलते बस कुछ देले रहे हमरा बढ़िया से हम चाहे छी उहे बदला हम ली बुझली अहाँ जे भुल्लाके बात हमर बुझै छी कि ना प्रेम तऽ हम अहीं जोरे करै छी बियाह हम अहीं जोरे करब लेकिन ओकरा कनिका अपना बसमे लबै ओकरा तड़पबै जेना हमरा तड़पैलक न जाले ओकरा न तड़पबै ताले हम छोड़बै तू कैला अयले ह जो न यहाँ से काका ओहने चलि एलियै ओने कर रे बाप है यहाँ ओने चलबैत रहै छै नहि अरे भाग अरे भाग एने चलती जाइ सच बात आउट भऽ गेल ओहि दुआरे ओकरा पर पिताइ छियै से बात न है साँच ही कि हम ओकरा तड़पावे चाहै छी बुझलियै बियाह तऽ हम अहीं जोरे करब लू तऽ खाउ तऽ कसम खा लेली कसम विश्वास हबऽ कि ना हमरा पर देखियौ प्राण चलि जेतै ओहिमे धऽ के कहली खा लेलियै हाथ पर हाथ धऽ के कहली खाय लागी मेहंदी कते निमन लगैले है वाह बुर्जा हमरा बाप मेरे के के लगा देलक है सुन देख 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 2 मिनट तकते रहबै हमर आँखि लाल हो जेतै अहाँ कसम खैबै कि हम जाउ आ ठीक है कसम खाइ छी हम अहीं जोरे प्रेम करै छी अहीं जोरे शादी करब साँचे करबै ने अब गर्दन काटि के देखा दू तऽ मानबै नहि नहि भऽ गेल बहुते आब कते शान के लगै छी अहाँ एना हँसैत रहै छी ने एकदम बुझू दिल गार्डन गार्डन हो जाइए हमर हे बहुते भऽ गेल आ बहुते हँसि लेली हम घरे जाइ छी हमर भौजी बहुते पिताइत हतै बाय बाय खाली तू भुल्ला के पटो न जकरा लागी टांग हाथ तोड़बैली तेकरा से बियाह करबे कि तोरा से आ क्रिया तऽ आइ काल्हि लोक 5 मिनटमे खाइ छै तऽ कलयुगमे क्रिया न लगै छै ओ बाबा आह! पूरे फ्रेश हो गेलै आब। आइयो। कथी कहै छी जे कहके से जल्दी से ना कहू। तऽ हमरो जल्दिए है, हम अहाँके रुकायब ना। हमरा कोनो शौक नहीं लगल अहाँके मुँह देखे के। तऽ कहू ने, भाषण केला करऽ लगली? बोलू ने जे बोलऽ के हबे से। अहाँ हमर भैया के आधा बात केना कहली? पूरा बात कहे के चाही ना, आधा अधूरा बात केना कहै छी? हमरा दिमाग में जतने अली हम ततने कहबै। एना केना जतनी अहाँके दिमाग में ओतनी कहबै अहाँ? हमर मन की अहाँ ओहि के लागी हमरा सजाय देब, थप्पड़ मारब फन से लू न मारब तऽ। हम कैला अहाँके मारब? हम तऽ भैया के कहि देलियै कि भुला हमरा दोस्त भऽ के डांटलक तऽ हम ट्यूशन नहीं गेलै पढ़े लागी। कहि देली तऽ अच्छा बात है, बढ़िया कहि देलियै। आरो कोनो बात है? आरो कोनो बात नहीं है। अहाँ जेन तरीका से भैया के कहलियै ना, बात हमरा ऊपर पड़े, बुझलियै ना? कथी यहाँ ऊपर पड़े? हमरा जिहे दिमाग मत हम सीहे ने तऽ अहाँ कहबै। उहे तऽ अहाँके बोले के काम मात्रे हबे, जे होए हमरा ऊपर होए ना। भैया हमरा आबि के कते बात कहलके, अहाँ ऐसे बना पूरा बात कहि देती। आ अहाँ ऐसे बढ़िया ट्यूशन पढ़ऽ चलि जेती तऽ कथी होइतै? अते बात होइतै? तऽ अहाँके ओहि टाइम में हमरा ओना नहीं करे के चाही ना। उ छौड़ी के चक्कर में हमरा जे डटली अहाँ, तऽ हमरा निमन नहीं लागल। हे हम बड जल्दी में छी, आब हमरा होते एको शब्द नहीं होइत। हाँ, सुनल, बुझलियै ने? उहे डेनिया ही वेटिंग करैत होतो अहाँके, तऽ जल्दी में यौ नहि रहब। अहाँ सब कैला सोचै छी कि भुला ओकर या चाहे ओकर है? अहाँके हम कहि देने छी कि हम केकरो नहि हम छियै। नहि सोचै छी कि अहाँ ओकर छी कि नहि छी, बुझलियै ने? जहन करनी है उहे सोच के कहै छी, कथी बुझलियै? हमर करनी है पढ़ाई चाहे हम कथी पर ध्यान एन्ना दै छियै? कऽ के तऽ चलैत रहै छी एन्ना कऽ के। हम नहि देखै छियै? हमरा कहिया देखलियै पकड़ी तऽ आय? पकड़बे नहि करै छी अहाँ, तऽ एन्ना कऽ के चलैत रहै छी। रह दियौ, रह दियौ, ओते बेसी हमरा ज्ञान हाँ नहि जाउ, दिअ। दोसर के सिखेबै। हाँ जाउ, दोसर के हाँ सिखेबै। तऽ जाउ ना हो, दोसर के सिखबै। हम तऽ जयबे करै छी, कोन सा हम अहाँके टुकुर टुकुर मुँह निहार। कथी करू नहि करू, हमरा कुछो समझमे नहि अबैए। तेना बुझाइ कि हम ओकरा भैयाके कहि दियै कि नहि कहू, लेकिन कहि जे देबै ओकरा तऽ ओकरो टेंशन भऽ जेतै। ओ तऽ हइ तऽ ओकरा नाकेपर पीत रहै हइ, पीत खीसमे कहूँ ओहिसँ चलि अयतै। अइए आ सुनिते मात्र कुछो कहबै तऽ सबसँ पहिले ओ हमरे गरिएतै बहिनके छोड़ि कऽ। हमरा तऽ ओहिके टेंशन होइए, ओ कहूँ चलि अयतै सुनि कऽ बात। कथी करियै? ओहनो ओहिसँ भी हम ओकरा दिन राति गारि बात देबे करै छी। नहि कहबै ओकरा भैयाके, बेकार मतलब ओकरो टेंशन होतै। कते नीक कमाइ खटाइ मन लगा कऽ। आइए भौजी, ये रखी बैठा ये। कथी? आयो कुछ ने गारि पढ़लियै कैला? जा, कथी अहाँके होटू सारे गारे सुनऽ के मन करे से? आ की बात, चेहरा पता ये अलगे चमक बुझाइए, बड़ खुश छी कैला? ये भौजी, खुश तऽ छियै, मजा आइ 10 गो गारि पढ़ लेबै ने ताइ हमरा कुछो नहि होइवला है, नहि बजब वहाँ पर हम। आइ हँसी अहाँके देख कऽ नहि हमरा बुझाइ अहाँके मनमे लड्डू फूटिए। कथी आइ ओहि बम बमो से चिकन छौड़ा पटा के एलियै, ताहि दुआरे ओते हँसी छियै? नहीं भौजी, कहली कथी, सुनू ने, ओ बात सब छोड़ू, हटाउ ने, एगो बात कहू। कथी? भौजी, हम अहाँ से एगो बात नहि छुपेने छली, पितेबै तऽ नहि? हम अहाँ पर कैला पिताएब? कहू ने, कोन बात छली छुपैने से? ये भौजी, ये पितेबै तऽ नहि, कहू ने। गे दिया, अहाँ कैला हमरा एना करै छियै? हटू। ये भौजी, अहाँके कहू ने तऽ अहाँ खुशी से पागल हो जेबै। अच्छा, अहाँ कथी बड़का तीर मारि कऽ एलियै से अहाँ हम खुश सुनि कऽ खुशी भऽ जायब? हटू, रहै छी मुँहे मुँहे बजी तो। तीर से बेसी अथी कऽ के आयल छियै। हमर बात सुनू ने, हम कहली कथिया हमरा नहि हमरा बजबो कर तऽ हमरा नहि, हमरा नहि कथी? जे बात से क्लियर कहू ने। ये भजिया, बम बम ने हमरा से विवाह करते। कथी बजलियै? बम बम ने हमरा से विवाह करते। तऽ अहाँ कथी कहलियै? हम हाँ कहि देलियै। दिमाग हवा कि नहि हवा? बजै कते चिकन से हमहूँ हाँ कहि देलियै। जे चीज के हमरा डर छलै ने, उहे चीज अहाँ कऽ के एली, बुझली कि ने? एते दिन से तऽ हमरा शंका होइ छल, लेकिन आब हम बुझा गेल हमरा कि अहाँ केहन छी, बुझलियै? ये भौजी, हम एहि दुआरे अहाँ से ई बात छुपेने छली कि एहि बात के गारंटी नहीं छलै से बियाह करते। आब नहीं गारंटी हो गेलै कि हमरा जरूर बियाह करते। हाँ, बुझली कि अहाँ से बियाह कर। आइए एगो बात कहू तऽ। हाँ। तऽ अहाँके अहाँ ओकरा से बम बम से पहिले से प्यार कर छल ने? हाँ। आ ओकरे कहला पर नानी गाम पसेलियै अहाँ ने? हाँ ये भौजी, ओकरे कहला पर। हाँ ये भौजी, ओकरे कहला पर नानी गाम पसेलियै। सौ तीन नहीं तऽ अभी तक भाई के फोन कर कहि देबू तब कथी करता? चीनी छी कि नहीं भाई के कियानु से? ये अभी तऽ हमरा 10 टा गारि पढ़बै नहीं तऽ हमरा फरक नहीं पड़। हाँ, हम कैला तोरा गरिएबो? जाय छु कह साई के फोन करि कऽ। ये भौजी, भैया के जब फोन कऽ के कहबै ने तऽ कहबै कथी कि बियाह करा दे के लागी, ओहिमे ठीक रहतै। जोगे निर्लज्जी बेलज्जी, प्यार के भूत सवार भेल हवा आय, अगाड़ी पछाड़ी कुछो नहीं अभी सुझाइया। ओहने निकम्मा भेटल अहाँके, अबारा गुंडा लुच्चा लफंगा। उ तऽ एक नंबर के गुंडा मवाली है। भरि दुनिया में अहाँके ओहने पसंद भेल से कहू तऽ? कहै छलियै नहि भौजी, हम पढ़ऽ जाइ छी। इहे पढ़ाई अहाँ पढ़ऽ जाइ छलियै ओहि गलबैठा जरे? देह में तऽ एक रति गुद्दा नहीं है। पसंदो जे कर लिए ना तऽ बड़ी नीक पसंद कर लेगा तू, जेने छे हड्डी तेने हड्डा के पसंद कर लेगा। ये भौजी, आब प्यार भऽ गेलै तऽ आब केहनो है तऽ थोड़े ने देखऽ जाही क्या? हाँ, अहाँके कैला नहीं बढ़िया लागत? केहनो है तऽ बड़ बढ़िया है। अभी तऽ भूत सवार भेल हवा। देखू, हम अखिन तो अहाँके नीक बात कहै छी बौआ, अखिन तऽ ओहि से अभी देर नहि भेलै, ओहि चीजसँ पछाड़ी हटि जाउ, बुझली कि नहि? नहि बढ़िया आदमी है। एहि से अहाँ हटाउ, हमरा लागी ने उहे बड़ बढ़िया है। ओना नहीं बाजू, कहि दै छी। ये सही बात कहै छी, हम अहाँके भलाई सोचै छी। कैला नहि कैला हमरा ओ नहि नीक बुझाय हमरा शुरुए से उ पसंद नहीं है बुझली कि ना ओकरा देखते मात्र हमरा पीत लहरित रहैया। ये भौजी कहियो ना कि हमर खुशी अहाँ देख नहीं चाहे छी, ओहि दौरान अहाँ ओना बजै छियै। जो तऽ सौतीन नीक बात कहै छी तऽ बजऽ लगी केना। ओहि दिना हमरा ओकरा जरे झगड़ा भेल से जे उ नीक रहतै तऽ ओकरा अंदर एको रत्ती व्यवहार है। अहाँ अंदर कते व्यवहार है से चल तो फिर तो आदमी जरे झगड़ा करऽ लगै छियै। तऽ तोर सास तऽ नहि पछलक दौड़बी हे तू ओकरा खातिर हमरे जरे झगड़ा करबी हे। हम झगड़ा कहाँ करै छी, हम तऽ कहबे करै छी अहाँके। हाँ जो जे बियाह कर ले तो ना ते हम देखू कते धूमधाम से करी। जाओ पहले घर कम धंधा में तो अंग लोग ही नहीं है देह तो लीबी नहीं करत। बात कहिए लेबै बियाह हाँ के। जो ना जाय छियो अथी सब बरतोहार के चीज लइए के देबो। हमरा बुझाय एकरा हंसी देखै बुझाय पागल भ गेलै। कोन एंगल से एकरा बढ़िया लगलै केना विश्वास करे लगलै। तब लोग कहै है जे प्यार के चक्कर में पड़े है वो तो ओकरा ज्ञान के बात कुछो समझ में नहीं आवे। एहने ई भुसकुल ही के भ गेलै, पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे है आ प्यार करे लगली। हम कहबे मर्दावा के हम नहीं कहबे मर्दावा के आई सौतीन के बड़ घमंडी नहीं तो देखै छी केना करि के बियाह क के ल जाइ सुखला हवा कोढ़ीवा त हमरा एको रत्ती नहि सुहाय खपट मुहा। ओहि दिना हमरा जरा झगड़ा करलक त हम ओकरा देखऽ चाहै छी से मुँहे में चप्पल कऽ देबै कनिका अइती हमरा देह पर। आई सौतीन ओकरे पसंद कऽ लेलकी य। गंगा जैसा मन तेरा गोरे मुख पे सवेरा नीली आंखों में बड़ी गहराई है। भौजी केना छी भौजी? लू ई ले लू हीरा के जाउ ना तऽ हीरा है भौजी, बाप रे कीमत न देखिए चमचम कर छै, अहीं लागी ले लिअ। के हम अहाँके बहू छी? बहू तऽ बनत अहाँके ननद, अहाँ तऽ हमर भौजी होब ने, ताहि लागि कहलियै भौजिए के दे देबै, ले लू। नहीं नहीं अहाँ सपना देखने नहीं छोड़बै। कैला छोड़ी भौजी, कहीं ना कहीं हमरा बुझाइए कि हमर काम हो रहल है आ आइ ना काल्हि अहाँके ननदोस्ती हम ही बनब, ई विश्वास है तऽ हम कला विश्वास छोड़ू। ए विश्वास है हमरा बुझाए जाले हम मरबै ने ताले अहाँके भरम नहीं उतरत। ए जी अहूँ रहै छी मरे वाला बात कैला कहैत हमरा आशीर्वाद दू हमरा जुग जुग जिए के, तऽ मरे वाला बात सब अभी न कहू, अभी हमरा कथू भेल हब भेल हब अखन ते हमरा कथू न बियाह नहीं भेल हब न शादी भेल हब, हम अभिये मरि जायब दुनिया की देखतै भौजी। ई हार अहीं ला लागै छै ले न लू। आ कहि देली ई हार लऽ कने हार तोड़ि देली ने तऽ फेर कैला नहीं तऽ चलि जाउ चुपचाप। विश्वास करू न भौजी, हम दै छी अहाँके हीरा से जड़ल हार, अहाँ हमर हारे तोड़े में लागि जाउ। देखियौ भौजी आब अहाँके ननद हमरा पर विश्वास करे लगलै, ओ आइ न काल्हि हमरा से प्रेम करबे करतै, ताहि लेल कहै छी भौजी अहाँ कैला गुस्सा भेल छी, अहूँ मानि न लू। हे ओ भोरो में नहीं रहो बुझलिए कि नहीं, हमर ननद अहाँ से प्रेम करबे करत, जाले हम जिंदा रहबै ने भले ही की कहै छै ठसके अपन भैया के कसम तोड़ि देतै, लेकिन अहाँ जोरो ने बियाह तऽ जिंदगी में नहीं हुआ देब। ओहि लए तऽ हम अहाँके बार बार अबै छी गोरधरिया करे जे अहाँ मानि जेबै ने, अहाँ मानि जेबै हाँ। हमरा टेंशने नहीं कनिको न। अहाँ अपना ननद के कहबै कि बम बम एहन एहन आदमी है, हाँ। हीरा के हार कोई केकरो दे सकिए अभी के दुनिया में, लेकिन तैयो हम अलियै तऽ अहाँ समझबियौ अपना ननद के ने तऽ पक्के आरो जे 10 दिन में काम होयवला होतै से 4 दिन में होतै। अहीं न मानै छी ले न लू यहाँ। होतै ओकरा हम समझा देबै कि जे बियाह नहीं करे के है बम बम से बुझली। आ कोढ़ीबा ई तोर हीरा कहाँ रह, ये हीरा खार पहना के ने कोन चाट देलियो ने तऽ फेर कैला जो ना अपन मतार के पहनाबिया बहू के पहनाबिया, बहू तऽ आउ ने बहिन के पहना दे। हे सुनो अभियो अहाँके समय हबो भौजी, अभियो हम देखू हम माफ कऽ दै छी तुरन्ते आदमी के। हाँ। बुझलियै? हाँ। अभियो अहाँके समय हबो ना तऽ काल्हि भेलै उहे ननद अहाँके भाई के हमरा जोरे बियाह कलत ना तब एहन मुँह हमरा आगू में न रहि जायत अहाँके, ताहि लेल अभियो हम कहै छी जे साथ दू हमर। अच्छा जहिया जे हमर ननद अहाँ जोरे की कहै छै बियाह कर लेत ना तहिया हम अपन गर्दन काटि लेब। अब अहाँके जिद कटा जायत गर्दन, कला कि अहाँके ननद पूरे विश्वासी हमरा छोड़ के दोसर केकरो न हो सकी। बुझाइए टांग हाथ टूटल तऽ उस तऽ ठीक भऽ गेल आ माथा खराब भऽ गेल है, दिन प्रतिदिन भरम ढुकले जाइए दिमाग में, भरम हटै नहीं यऽ। कहाँ जाइ छी? ए अहाँके श्राद्ध करब ने तऽ जाइ छी पंडित जी के बोलब। श्राद्ध तऽ न लेकिन कन्यादान कराबे ला पंडित जी के कह देबी तऽ ठीके बात है। मोन तऽ होइए ने कंठ चापि देती करीब। ए केना छम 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 के छै कहियो तऽ कोन बेजाय बात कहली। अभी जे एते छमकी छै ऐसे बढ़िया हमरा बियाह में कनिको जे छमछमा देतै तऽ मजा आ जैतै, मानबे न करै छै। हीरो के हार आगू में फेल हो गेलै। केना मजा लागै छलै ने घूममे न भाई? अहाँ एते गोलगप्पा खाइ छी कि हमरा बै खराब भेल भेल छल, दिमाग खराब भऽ गेल। अहाँके कोइ दिन खाना तऽ खैबे न कहीं। हमरा ओहि सबमे नहि इंटरेस्ट हबा, एगो दूगो खैली बस, ओही में टाइट भऽ गेली। ए नहि कोनो बात। अहाँ जते खाइब तते हम खिया देब। खियेबै ने। ओहि लए अहाँ केना टेंशन लै छी ओते? सेहा तऽ। रुकू रुकू रुकू, अते धरफड़ी केला हबे? एगो बात पूछे के छलै अहाँ से। कथी पूछू न, आ जे बात पूछऽ के से जल्दी पूछब। हाँ, तऽ हमहूँ क्लियर करे ला चाहे छी कि अहाँ दुनू के रिश्ता की हबे? कथी रिश्ता है? भुल्ला हमरा से प्यार करे है। गे, हम तोरा से नहीं पूछे छी, चुप, बुझले ना? जेकरा से पूछे छी उ जवाब देबे ना कर, तू केला फटर फटर बजै छी गे? हम एकरा मुँह से सुने ला चाहे छी, बुझली ना? तू चुप रह। आयो, सही बात है? हाँ, सही बात है, हम करै छियै एकरा से प्यार, आरो कोनो बात है? दिमाग हमर घुमैने हवा तभी से। चलू। चलू न तऽ। ई तो कह देलकै कि एकरा से प्यार करी, हम कथी करी? रुकू न तऽ, हमरा बात चलि जाइ छी। कहली कथी? साँचे हमरा से प्यार करै छियै? हाँ तऽ करै छी ना, ताहि दुआरे तऽ हम कहलियै कि अहीं से प्यार करै छियै। अहाँ मुँह से हम ई बोली सुनली नहि तऽ हमर मन तऽ गदगद भऽ गेल। अहाँ ने सब दिना हमरा से एहने प्यार करैत रहू की? हाँ, करब की, केला नहि करब? दे हमर सामान, हमरा तऽ लाजो लगैया। एहिमे लजाए के कोन बात है? लव तऽ अभी में नॉर्मल बात है। जा। ठीक है, तऽ जाइ छी, बाय बाय। कि बाय बाय। बाय। प्यार तऽ तूहू करी छै हमरा से, लेकिन कही नहि छै। हमहूँ जिद्दी आदमी छियौ तोरा से, लेकिन कहबाके रहबो। कते बड़का पागल है, हम ओकरा से प्यार करै छी तऽ ओकरा कनको ने बुझाए। कते जरूरी है इंसान I love you कहे कि हम अहाँ से प्यार करै छी, से कहनाइ जरूरी है? हमर बाते नहीं बुझैत रहे हो ओ छौड़ी, जरे एनी टाइम रहे। आइ तो कहियो देलकै ई छौड़ी से प्यार करै छियै हम। कोन कोन ई सोचलकै कि हमरा दिल पर कथी बीतल हेतै, हमर दुख कथी बुझतै? ओ तऽ दोसरे जरे अभी घूमि रहल है, फिर रहल है, अपना दुनिया में है। ठसकी तू है जो पागल, जब ओहि काल में तोरा से प्यार करै छलो तो तोरा कहि दे के चाहे हाँ यो हम वहाँ से प्यार करै छी, लेकिन अब अपन भैया के चलते मजबूर भऽ गेल छली। कथी करू? ठसकी यार, ठसकी, ठसकी। बुझियो। यार ठसकी। ओकरा ला हम तऽ अपन आंसुओ नहि देखा सकै छी। कथी करै छी? तेरे बिना मैं, मेरे बिना तू जचता नहीं। सौतीन, बड्ड खुश बुझाइ छ। भोला से प्यार त्यार नहि भऽ गेलो गे? देखू भौजी, ओकर नाम ताम नहि लू हमरा लग, बुझलियै ने? आइए भौजी, अहाँके था हबे ना कि हम भैयाके कसम खैने छियै, आ जब हम भैयाके कसम खैने छियै तऽ हम दोसर छोरा से केना प्रेम कऽ सकै छियै? दोसर छोरा नहि, कोनो छोरा से। कोन, हाँ, कोनो छोरा से। हम तऽ एतने सोचै छी कि हमर भैया भौजी हमरा जतऽ शादी करौतै ने, हम ओतै शादी करबै। ए, से सोचने छी ने? हाँ। सौतीन। तऽ। अच्छा, बढ़िया है, कसम याद रखना छै ने तऽ बढ़िया हो। कसम, तब ने हमर भौजी ललका ललका साड़ी पहिर के चमकेतै हमरा बियाह में, के भौजी? हाँ की। आ डांस करबै? तऽ करबै नहि, एके गो नहि हेतै, नहि करबै कि हमरे साँझ जोरे बियाह करबै, डांस नहि करऽ देबै हमरा? भैया के जब कहू हम फेर। चुप न सौतीन, कैले कहबै? तू कनी बर्दाश्तो कर लै छा, मर्दबा तऽ साफे करबे ने करे है। हम तऽ भैया के करे हमर ना। हाँ। आ कहली छोड़ू ना मजाक वाला बात सब साँझ पड़ि गेलै चलू ने खाना बनबऽ जाइ छियै हाँ चलू ने हम कनी मदद कर देबै तऽ ने सोती अखनी जे नहि सिखबै तऽ कहिया बनेबै खाना ससुरामे तऽ कहबे करतै बनबै लए साँझ सब हाँ भौजी हाँ से तऽ ठीके रहतै भौजी साई घरमे केना बनेबै ये भौजी हाँ। एगो बात बतियाके छल अहाँ सोचे कोन बात भुला नहीं हबे हाँ भुला दोसर छोड़ी जरा प्यार करे है यहाँ के छोड़ के दोसर छोड़ी जरा प्यार करे के छै दोसर छोड़ी जरा प्यार करे तऽ बढ़िया बात है ने ककरो जरा प्यार करू हमरा के कोन लेना है भौजी अहाँ तऽ हमरा पर बात ला दै छी कोनो कोनो लोल वाली छोड़ी हो टोल के हाँ। ओकर जे प्रेम करे है प्यार है से अहाँके जलन होइया हमरा में चलो नहीं भौजी चलो तब कहले ओकरा बारे में ओतेक भसना छै ना आप साथी संगत तऽ कहि देलक भौजी लए शेयर कऽ देलक की भऽ गेलै कहलहुँ अहाँ बियाह भुला चोरे जे मन छटपटाइया नहीं भौजी नहीं करो बियाह भुला चले दोसर लड़का खोजि कऽ करि देत अहाँके बुझलियै ने कहै छियै लड़का खोजि देख लागी भौजी अभी तऽ हम बियाह नहीं करब कते बियाह बियाह करने छी तभिए से घुसने के घुसने होते ए हमर सब दिन के तीक लागि गेलै आइ बेसी घुसि देलियै हम बातके चल चलू नहि करतै हमर नहि देखबै बियाह।